काशी में पढ़लियो रहे। महिनाथ बाबा कल के माय के काशी में जे हमरा पढ़लही त कोने वंश खानदान के नाम में हम दाग लगा दिलियो। माय मायामती कहे सो लछन गया तू की कही दिलही जे छोटका बेटा लछनिया नहि भोजन करै छै, नहि दूध पियै छै। आइ जे लछन कानब कानै छै, जे दिन कारू मरले रहै ओहो दिन एहन कानब लछन नहि कानै रहै। तोहर माइक दुर्माइक भए गेलौ ये, कोई डनिया जोगनिया पूरा माइक के हारि लेलकौ ये। और किया रे मैं ये रो महीना थकिया रे मैं मैं ता हेरे तोरा मैं त भेलो बड़का बेटा ए, बेटा महापुरा की माइक दुर्माइक भए गेलो ये तो कोई टेनिया जुगनिया तोरा माइक के हार लेलको ये। महीना तो बाबा कल के माई गे हम समझ गेलियो तू कते एलही ये। एगो लक्षणा के परबी में माय हमरा लगली है। जाओ तू लक्षणा के परबी में हमरा लगली, भले ले माँ सब बात तू समझ ले। दुश्मन कारू के पूजा करे छो, नाम जपै छो, आ हमरा मुहा मुही हम कहलियो दुश्मन के कारू के पूजा छोड़ दे। दुश्मन आय हमरा मुहा मुही कह दिलको सब बात मान लेब, एगो बात नहीं मानब, कारू के पूजा नहीं छोड़ब। जाओ दुश्मन कारू के पूजा छोड़बे नहीं करतो तो दुनिया में जिंदा रह के की करतो। ओई कारण है दुश्मन के लिए 7 गा चंदन के चेला चिरा के ढेर के लिए कल 12 बजे दिन में आग में जला के मारबो। तू जे माय हमरा लगल ही श्रद्धा विश्वास के साथ जे महीना पंडित के कहबे सहोदर भाई छियो आग में नहीं जलाही त तू सुन ले माय। जाय दिन से हम बुझे समझे वाला भलिए तोहर सब बात मान लियो, फिर तोहर बात मानबो। लेकिन आज जे दुश्मन के विषय में हमरा कहबही जे सहोदर भाई छियो आग में नहीं जलाही त आय एक कोगो बात my तोहर नहीं मानबो। इतने गो बात माँ माया मती के महिनाथ बाबा कहल के my धरती पर मूर्छा के गिर गले। महिनाथ बाबा चल जाय छै द्वार पर, घर में जे छिपल रहे लक्षण दौड़ के आवे छै, my के भर पांच के उठा लेलके। My कहलियो रा ने भैया लगनी जो तोरा कहलियो रा ने जे भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गेलै, नष्ट भए गेलै, चल हमरा साथ। भैया हमरा आग में जला के मार देते मर जेबै, लेकिन हमरा कारण जे भैया तोरा एगो कठोर वचन कह देतो उ बात जे हम सुन जेबो पहलिए my जहर बिछ खा के मर जेबो। चल कानल कानल लक्षण ओहि जगह से आंगन जाइ छै। आंगन में संत बाबा कारू के ब्याही नारी कृष्णावती ममतिया मचिया पर बैसल रहे। कृष्णावती पर कारू बाबा के नजर पड़ले, कृष्णावती पर लक्षण के नजर पड़ले। लक्षण कृष्णावती के चरण पर गिर के काने लागल। भाभी माँ आए भाभी और देवर के नहीं छे तो बंद कए दहे। ना ताटू टूट जैता आए भाभी और देवर के नाता टूट जैता। कृष्णावती कल के की भेल बाबू किया ना बोले छो? सब बात लक्षण बताबे जे कारू भैया के जे पूजा करे छिए ओहि कारण बड़का भैया हमरा आग में जलबै ले तैयार छै। कृष्णावती कल के सुना भाईजी ज्येष्ठ छै, भाईजी के मुहा मुही हम नहीं बोलबै, लेकिन तोरा हम बचे के उपाय बता देब। सुनो तोरा पर जाओ भाईजी क्रोधित भेल छ तो भाईजी के आंख से ओझल 2 महीना 6 महीना साल भर भए जा, कोनो कर कुटमाइत रिश्तेदारी चल जा, नहीं कहीं जेबहो ने हमरे नैहर बिजुलिया चल जा, 6 महीना साल भर रही हो, भैया के गुस्सा शांत भए जे त लौट के चल हो, वह भाई तोरा अपना ले। लक्षण मन में सोचे भाभी माँ हमरा ठीके कही नहीं महापुरा में रहबई अन्य भैया हमरा आग में जला के मारते। श्रोता बंधु फिर लक्षण मन में सोचे जे हम जे भाग जेबै तो भैया जब मरे रहे तो भैया कहलकै रहे जे गाय बछरू के सेवा करी हो, गाय बछरू के सेवा कए के मानव महान भए जाइ छै। हम जे भाग जेबै एको गो गाय बछरू के जे कष्ट भए जेतै हमरा पाप लागि जाए, ऐसा अच्छा गाय बछरू से हम क्षमा मांग लै छियै, कह देबै जे आब हमरा से तोहर प्रतिपाल नहीं चलतो, भैया के डर से हम भागल जाइ छियै, क्षमा मांग लेबै महापुरा से हम भागि जेबै। कानल कानल